भारतक उत्तर प्रदेश के प्रयागराज में जारी कुंभ मेला में भगदड़ भेलासँ 30 गोटे के मृत्यु भेल आ 60 गोटे घायल भेल पुष्टि भऽ चुकल अछि। ई दुर्घटना मौनी अमावस्या के दिन भेल छल। महाकुंभ नगर मेला क्षेत्र के डीआईजी वैभव कृष्ण के अनुसार 30 गोटे मृतक में से 25 गोटे के पहिचान भऽ चुकल अछि। घायल सबके इलाज सेहो चलि रहल अछि। प्रयागराज कुंभ हिंदू सभक आस्थाक प्रतीक अछि। कुंभ मेला हरिद्वार, उज्जैन, प्रयागराज आ नासिक में निश्चित समय के अंतराल के बाद आयोजना भेल करैत अछि। लंबा समय धरि चलऽवला कुंभ मेला में किछु दिन सबके विशेष मानल जाइत अछि। ई दिन सबमे भक्तजन सबके संख्या करोड़ों पहुँच जाइत अछि। कुंभ मेलामे भारत आ विदेशसँ करोड़ों भक्तजन आयल करैत छथि। एहि बेर 40 करोड़सँ बेसी भक्तजन प्रयागराज पहुँचत से अनुमान कयल गेल अछि। प्रयागराजमे आयोजना होबयवला महाकुंभ मेला में संगम में डुबी लगेनाइ भक्तजन सबके हार्दिक इच्छा रहैत अछि। संगम के अर्थ तीन नदी सब गंगा, यमुना आ पौराणिक सरस्वती के मिलन स्थल अछि। एहि पवित्र स्थान में स्नान केलासँ पापसँ मुक्ति आ मोक्ष प्राप्त होइत अछि से विश्वास कयल जाइत अछि। मुदा कहियो काल बड़का संख्या में भक्तजन सबके आगमनसँ व्यवस्था कायम रखनाइ कठिनाई के सृजना भऽ जाइत अछि। ओहिके बाद छोटका बड़का गलती के कारण दुर्घटना सेहो जन्म लैत अछि। कुंभ कार्यक्रम के क्रम में पहिनहु एहन प्रकार के दुर्घटना सब भेल अछि। सन 1954 के कुंभ में तत्कालीन इलाहाबाद आ आई के प्रयागराज में आयोजना कयल गेल छल। ई भारत स्वतंत्र भेला के बाद के पहिल कुंभ छल। फरवरी 3 1954 में मौनी अमावस्या के अवसर में संगम कात में बड़का संख्या में भक्तजन सब पहुंचल छल। वएह समय में हाथी के कारण भगदड़ मचल छल, जाहि में पड़ि कऽ 8 सय सँ बेसी गोटे के मृत्यु भेल छल तऽ सयौं गोटे घायल भेल रहथि। सन 1986 हरिद्वार कुंभ मेला आयोजना कयल गेल छल। रिपोर्ट सबके अनुसार 14 अप्रैल 1986 में उत्तर प्रदेश के तत्कालीन मुख्यमंत्री आ अन्य बहुतो राज्य के मुख्यमंत्री सब तथा नेता सब हरिद्वार पहुंचल छलथि। सर्वसाधारण के कात में जा लऽ जाकऽ रोक लगाओल गेल छल, जाहि के कारण भीड़ के चाप बढ़ल आ भीड़ अनियंत्रित भऽ गेल छल। एहि घटना में लगभग 50 गोटे के मृत्यु भेल छल। सन 1992 उज्जैन में सिंहस्थ कुंभ मेला आयोजना कयल गेल छल। एहि समय के भगदड़ में करीब 50 गोटे के मृत्यु भेल छल।